और केसीएस फाउंडेशन के हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब जे एतेक सुन्दर इनिशिएटिव लेलथि हेँ, सुन्दर पहल केलथि हेँ। धिया पुता लेल लेबोरेटरी के उद्घाटन भेलैए। और अहाँ सबके भूख लागल अइ, बुझि रहल छी भूख लागल अइ ने, बस एक मिनटमे छोड़ि दै छी। अहाँके एतबे कहब जे अहाँ सब धिया पुता छियै, अहाँ सबके जे उम्रमे जे चीज मिल रहल अइ, केसीएस फाउंडेशनके पंकज भैयाके बहुत धन्यवाद देबऽ चाहबै। हमसब जे अहाँके लैब देखऽ गेल रही तऽ ई जे छै ठाढ़ अहाँके, ई बजलखिन एगो बात, बात ई बजलखिन कि भैया हमसब जे रहियै बच्चा तऽ हमसब जिन्दगीमे एहन लेबोरेटरी अहाँके दुइए जगह देखलियै। तऽ हम पुछलियै कतऽ? तऽ पहला देखलखिन ई अहाँके किताबमे आ दोसर देखलखिन सिनेमामे। आओर बुझलियै तऽ हमरा सबके जे अहाँ सबके उमरमे हमसब रहियै तऽ हमरा सबके ई साधन नहि उपलब्ध रहै। हमसब लैब अहाँके किताबेमे देखलियै आ सिनेमेमे देखलियै, अहाँ सबके तऽ इसकुलमे खुलि गेल है। तऽ अहाँ सब खूब पढ़ू, खूब आगाँ बढ़ू, कियाकि अहाँ सबके ओ मिल रहल है जे हमरा सबके नहि मिलल। के देलथि है? तऽ पंकज झा जी, केसीएस फाउंडेशन। ओ कहाँ रहै छथिन? ओ विदेशमे रहै छथिन। तऽ अहाँके इसकुलमे किया खोललखिन? कियाकि हुनका अपन मिथिला जे हुनकर मातृभूमि छै, जहाँ अहाँ जन्म लेलियै ओकरा कहल जाइ छै मातृभूमि, आ जे हम भाषा बाजि रहल छियै मैथिली भाषा, ओकरा कहल जाइ छै मातृभाषा। तऽ मातृभूमि और मातृभाषा के प्रति हुनका लगाव रहै कि ओ मधुबनी के निवासी छथिन, दुबई में 20 साल से रहै छथिन, लेकिन अहाँके समस्तीपुर जिला में एगो सुदूर इलाका में आबि कऽ लेबोरेटरी खोललथि है। तऽ हम अहूँ सबके कहब कि बड़का बड़का इंजीनियर बनब, डॉक्टर बनब अहाँ सब, लेकिन अपन क्षेत्र के, अपन भाषा के नहि बिसरब। और सरसँ और स्कूल के जतेक भी शिक्षक छथि हुनकासँ आग्रह करऽ चाहब कि गुजरात एतेक विकसित राज्य छै और गुजरात में काल्हि फैसला भेलैए कि बच्चा के शिक्षा ओकर मातृभाषा गुजराती में देल जेतै। तऽ हम नहि कहब जे बच्चा के शिक्षा मैथिलीए में दियौ, इंग्लिश में दियौ, बहुत नीक बात, लेकिन सप्ताह में कम से कम 1 घंटा के क्लास सर मैथिली पर, मिथिला पर लियौ, ताकि बच्चा सब अपन रूट सँ, अपन जड़ सँ कनेक्टेड रहै। तहन ने अगर मानि लियौ ई बच्चा सब डॉक्टर बनि जेथिन, इंजीनियर बनि जेथिन, बड़का बड़का साइंटिस्ट बनि जेथिन, और अगर अपन मातृभाषा मातृभूमि से कनेक्टेड नहीं रहथिन तऽ ई दिल्ली के विकास करथिन, मुंबई के विकास करथिन, हमर अहाँके मिथिला, हमर अहाँके समस्तीपुर या वीरान रहि जेतै। तऽ बस हम एतबा कहैत बात राखब कि सर सबसँ हमर निवेदन अइ कि सप्ताह में कम से कम 1 घंटा। भैया हम सब जे रहियै बच्चा तऽ हम सब जिन्दगी में एहन लेबोरेटरी अहाँके दुइए जगह देखलियै। तऽ हम पुछलियै कतऽ? तऽ पहला देखलखिन ई अहाँके किताब में आ दोसर देखलखिन सिनेमा में। और बुझलियै तऽ हमरा